काल्हि जन्माष्टमी है, आइ जे से मूर्ति देखबाक लेल आयल छलियै। एहिठाम चारू तरफ मूर्तिए मूर्ति बनि रहल है। आ ई सबसे बड़का मूर्ति देखियौ तैयार है। एहिके साथ में जे सेट है कहि रहल है 10,000 के मूर्ति है। ओना ओना सब तरह के मूर्ति बनल है। चारू तरफ एहिठाम जे से कुम्हारे मिस्त्री के घर है, देख सकै छी अहाँ। तऽ मूर्तिए मूर्ति सब दूरा पर है। ओहि मूर्ति कलाकार से किछु बात कराबऽ जा रहल छी। अहाँ छी मूर्ति कलाकार, की नाम भेलै अहाँके? शिबू पंडित। आ गोबराही ग्राम में अहाँके घर भेलै। हाँ। तऽ जे से कते कते तक के मूर्ति अहाँ बनबै छी? मूर्ति बनबै छी अहाँके 60,000 के, 50,000 के, सब रंग के मूर्ति। दुर्गा पूजा सबमे बेसी के रहल? हाँ, बेसी के रहल। हाँ। आ एनिका मूर्ति जैसे 15,000, 16,000, हाँ। काली पूजा के 15,000, 16,000, सब तरह के बनबै हाँ, छी। सब तरह के बनबै। चलू एहिठाम मूर्तिए मूर्ति बनि रहल है, तऽ किछु जे से आओर मूर्ति आओर दरवाजा पर जाकऽ देखा रहल छी। देखियौ अहू दरवाजा पर किछु भिन्न जे से कलाकारी अलग डिजाइन बनत। एक पर एक एहिठाम जे से मूर्ति बनैया। ई गाँव में गोबराही जयनगर प्रखंड के अंतर्गत अबैया। डोरवार पंचायत ई हमरे पंचायत में पड़ैया। आ ई गोबराही गाँव में एहिठाम एक पर एक मूर्तिकारे आ एक पर एक मूर्ति बनबैया। आ ई देखियौ सबसे भव्य मूर्ति जे है से ई लगभग हमरा लागि रहल है कते फीट हाइट हेतै एकर यौ? 15 फीट। 15 फीट हाइट के सबसे भव्य मूर्ति के प्रकार के अगर बने तऽ बनतै तबे हम बुझबै, आ नहि बन। आ देखियौ किछु मूर्ति अखन तैयारे भऽ रहल है। तैयारे भऽ रहल है तऽ काल्हि केना तैयार भऽ जेतै? अखन काँचे है। भऽ जेतै, भऽ जेतै। भऽ जेतै? धूप है कि नहि? धूप है, भऽ जेतै। मतलब इमरजेंसी में ऑर्डर भेलै बाद में? हाँ हाँ हाँ। आ ई अपना लग कते कते सबके ई जे बनने छै बड़का सब, ई गोलका वाला सब, राउंड वाला सब, ई कते के ऑर्डर है? ई सब हाँ? 12,000, 12,500, 10,000। 12,000 में 2 गो की और सब है? नहीं, 5टा मूर्ति। 5 गो मूर्ति के। हाँ। चलू ठीक है। अपन नाम की भेलै? राजेंद्र पंडित। राजेंद्र पंडित। एहिठाम जे चारू तरफ पंडिते पंडित के घर है, यानी कुम्हारे कुम्हार के घर है। आ सब दूरा पर जे है से मूर्तिए मूर्ति नजर आओत। देखियौ अहू दरवाजा पर बनि रहल है, एहो दरवाजा पर बनि रहल है, एम्हरो तैयारी चलि रहल है। देखियौ अहू ठाम किछु अलग डिजाइन के गाछ वृक्ष के सीन देने। ओना अभी तैयार तऽ नहि भेल, काल्हि तक पूरा तैयार हैत, लेकिन बढ़िया डिजाइन सब अहू ठाम बनल है। कते कते के अपनो लग मूर्ति है? ई सब है अहाँके सिंगल मूर्ति जेतै। दूगो दूगो? हाँ, कते कते? ई है वही 7,000। ओ ओ जेतै अहाँके बासोपट्टी सब पश्चिम छी है। ओ आ ई सब? ई जेतै दौधा। दौधा। आ ई? ई जेतै ओतऽ। ई कते के जे चमकी अभी कपड़ा लागि गेल है से? इएह 10,000। 10,000 के। कतऽ कहली खिरहेर? नहि, खिरहेर ओ जेतै। आ एगो जेतै बासोपट्टी। हाँ। आ एगो बहुत बहुत दूर दूर तक एहिठाम अबैया मूर्ति के लेल, से अहाँ नाम से बुझि सकै छी। बासोपट्टी लगभग एहिठाम से खिरहेर जेतै। खिरहेर केर कते दूर भेलै एहिठाम से? ओहो सब खिरहेर बासोपट्टी सब पश्चिम भाग। तऽ 25-30 किलोमीटर तक लगभग एहिठाम से मूर्ति जाइया। ई बात अहाँ मानि सकै छी, एते एतेक दूर तक। आ ई जगह है हमरे पंचायत के डोरवार पंचायत में पड़ैया। आ ई गोबराही गाँव में एक पर एक कारीगर। अपने की नाम भेलै? राम सुंदर पंडित। राम सुंदर पंडित। चलू बहुत बहुत धन्यवाद। देखियौ अहू ठाम किछु अलग डिजाइन के गाछ वृक्ष के सीन देने। ओना अभी तैयार तऽ नहि भेल, काल्हि तक पूरा तैयार हैत, लेकिन बढ़िया डिजाइन सब अहू ठाम बनल है। कते कते के अपनो लग मूर्ति है? ई सब है अहाँके सिंगल मूर्ति जेतै। दूगो दूगो? हाँ, कते कते? ई है वही 7,000। ओ ओ जेतै अहाँके बासोपट्टी सब पश्चिम छी है। ओ आ ई सब? ई जेतै दौधा। दौधा। आ ई? ई जेतै ओतऽ। ई कते के जे चमकी अभी कपड़ा लागि गेल है से? इएह 10,000। 10,000 के। कतऽ कहली खिरहेर? नहि, खिरहेर ओ जेतै। आ एगो जेतै बासोपट्टी। हाँ। आ एगो बहुत बहुत दूर दूर तक एहिठाम अबैया मूर्ति के लेल, से अहाँ नाम से बुझि सकै छी। बासोपट्टी लगभग एहिठाम से खिरहेर जेतै। खिरहेर केर कते दूर भेलै एहिठाम से? ओहो सब खिरहेर बासोपट्टी सब पश्चिम भाग। तऽ 25-30 किलोमीटर तक लगभग एहिठाम से मूर्ति जाइया। ई बात अहाँ मानि सकै छी, एते एतेक दूर तक। आ ई जगह है हमरे पंचायत के डोरवार पंचायत में पड़ैया। आ ई गोबराही गाँव में एक पर एक कारीगर। अपने की नाम भेलै? राम सुंदर पंडित। राम सुंदर पंडित। चलू बहुत बहुत धन्यवाद। आ ई दुनू मूर्ति जे है से हमरा सब ओहिठाम के ऑर्डर है। आ ओना अभी एकर काम पूरा नहि भेल, कपड़ा सेट हैत। आब एकर दाम लगभग 7-8 हजार कहि रहल है, अभी क्लियर नहि बता रहल है जे बात के नहि 7-8 हजार में। आ हमरा एहिठाम जे दुइएटा मूर्ति जाइए, किएक तऽ मन्दिर छोट अइ, तऽ मन्दिरमे दुइएटा बैठाओल जाय।